सार ब्लैंकेट से बढ़िया पोरे है। ब्लैंकेट पोरा एते गरम हो भइए न सकैया, बड़ मजा आबी है। लेकिन सार जाड़मे जे न निहाय छियै तऽ मुँह कान भभरियायल लगैत रहै छै। निहायके तऽ मोने नहि करै है, मन तऽ करै साड़ी एहिमे पूरे एहिमे खाना पीना भऽ जाय आ घोकरियाके कुत्ता जकाँ सुति रही। बौआ रे, सार लेलका लेलका, चुप सार निकल, हमरा देह पर फेंक देले रे सार। कान उखाड़ ली, कान उखाड़ ली सार, नहीं तो तब भगवान तोरा हवा मार देले की सार मुंह कान। उठ उठ, कदे है चप्पल पहन। सार लोग चप्पल गोर में पहनती की मुरी पहन पहन की ना पहन कदे ले जाले। सारे मारे ना आबै छौ एना जिंदगी जे जिए छै, हवा जे मारि देने हौ, मरि जेबै तऽ ना तू कोनो नून तून खा के मुस के दवाई खा के जहर दियौ हम। हाय हट सार, ई घिन लगी सार के, बेकारे देह में भीड़ गेली हम। हाँ, चुप। हाँ, हाँ, सुनता चुप सार। नहीं तऽ रे सारे नीक जे रहिते तऽ शादियो विवाह कतौ होइतो है सार, घर दुआर बसैते आ तब सार करै छै बाप मतारीके बोझ बनल छी सारके। तो भागि जेतौ जेना कोनो इंडियामे चलि जइहे, कोनो मंदिर पकड़ि ले सार, कोनो गंगा जी में धहा जइहे। भले गे धर्मात्मा वाले ऊपर वाला के भले बहलोल नहीं तर वे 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 सार भगबो न करै छै गाँव छोड़ि के। सार बकलोल है साफ, सार घिना है गधा एते बड़का भगला। भगवानो बढ़िया बढ़िया के मारि दै छै, एहन हवा मारल वाला के सार छोड़ि दै छै। कते बढ़िया छली हम गरमायल सार पोरा में, आ तब ई हमरा देह पर फेंक के आ, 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 गे भौजी, अपना बाड़ी के खेसारी साग तऽ बहुते उ हेतौ, उपजायल हेतौ ई चुटी। बहुते। एहि बेर तऽ कते भेलै, कते बेचलियै आ कते गप गप खैलियै, सुख आ गिलको बड़ खैलियै एहि बेर मरनी। हमरो खाय के बहुत मन छै। चलू ने आइ बना देब, कते दिन पर तऽ अयबे कैलियै अहाँ। भौजी, एगो बात के पूछे के छलै। कथी? उ छलो ने पगलेटवा छौड़ा बौका? हाँ। ओहि टोला के? हाँ, उ मर गेलै कि छेबे करे? आइए अहाँके बड़ ओकर टेंशन हब, प्यार त्यार भऽ गेल हब बौका सा? गे भौजी, केहन केहन बोलै छी? कैरा ओकर नाम चर्चा लै छियै? नहीं, वएह बात पूछलियै कि उ लड़का केहन नीक छलै। ये उ कथी कहबै, तहिया से ओहने है बेचारा, नहीं बजे है न भूके है, खाली ए ए ए, आ ओहि गुड़िया के साथ कहियो नहीं छोड़े है उ। उ तऽ हमहूँ देखने छलियै, लेकिन उ जखन ठीक छलै तऽ उ हमरा बहुते चीजमे हेल्प करने छै, पढ़ाइ लिखाइमे आ छौड़ा सब जिसकाबै छलै ने ओहो सबमे बहुते हमरा हेल्प करने छै। उ छौड़ा सबके थुरने छै कए बेर। आब कथी करबै मरनी बौआ, भगवानके जम्मे लिखल। हमहूँ सब कोनो काम कही तऽ कूदि कऽ बेचारा कऽ दे, लेकिन भगवान ओकरा ओहन बना देलकै, अहाँ हम ओहिमे कथी कर सकै छियै? गे भौजी, उ लेलटा छौ ने, उ हमर सपनामे आयल छलै आ मरनी मरनी कहै छलै। हो ओहने होइ है, निमन आदमी है ताहि दुआरे सपनामे अबै है, लेकिन बेचारा के क्या नहि गेलै, कतऽसँ ई पाप देहमे लागि गेल। तऽ वएह बात तऽ उ जहियासँ हमर सपनामे आयल छै ने, हमरा बड़ देखैके मन करल, केहन छै नहि छै। हे? चलू ने। चलो अहाँ आइ आइ तऽ रहबे करबै, 2-3 दिन तऽ रहबै, तऽ अहाँ ओहि टोला जाके बौका के भेंट लेब। ठीक छै भाभी, अहूँ चलू। हाँ, हमहूँ जायब, चलू। चलू। ये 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 बतवा नहीं चिल्ली हमरा कहली या। हाँ, बड़ बढ़िया गुड़िया है। कहली या, सुनू ना, अहाँ घरिया रहब नहीं कतौ जाइब, हम जाइब। हे भगवान, ए ये होशियार चल, अहाँ घरे रहब, हम जाइ छी कनी चौरी घास भूसा करे, बुझलिए? आर फेरो नहीं कतौ जाइब, नहीं तन काल्हे लके हम झिझिर में बंद कर देब, से कहि देलु। आ केओ जे कुछो कहे त केओ कुछो दे त नहीं ले, बुझलिए? जाओ घर में जाओ। ये जार है, घर में जाओ ना। आ, ओकरो जार लगे है, जाओ जाओ घर में जाओ, त घर में जाओ। जाओ। हाँ जाओ। एकरा से हारे सुसार करब में हमरा आधा दिन बीत जाए है। न चौरी करल पार लगी न घरे करल पार लगी है। मर्दबो के ओना क के कहलिए चलि आउ विदेश से, अही जो रहू अही जो जे 2 रुपया कमाएब अही जे कमाएब। हम की की करू से नहीं जान। ये बौका हम जाइ छी चौरी कनी आ घर से कतौ नहीं निकलब से हम कहि देलिए। जाइ छी हम पहिले घास भूसा कहि अबै छी। दादा हो दादा ओ सहजे सहजे हमरा की भऽ गेलै होतै होतै। रे रूपचंद छै रे एक दरिया न रे भाई। करो भैया आय कथी बड़ा टांग में? रे भाई की कहियो सहजे सहजे पूरे गेठिया भऽ गेल। गेठिया? हाँ उ नहि चलू बकलंडा। हाँ रे ओहि दिन की केली 2-4 झापड़ मार लिया सार के दूसि देलिए। आ ओहिके भोरे में जे उठे छी तऽ की कही उठाय नहि गेली डॉक्टर साहब लग, तऽ डॉक्टर कहलकै अहाँके अचानक गेठिया पकड़ि लेलक। ओ तब कही कि जैसन करनी वैसन भरनी। हे बड़ दुसलिए लेलहा के बड़ दुसलिए। तब पढ़ तऽ गेल बाबू इहे चीज। आ उ कहबो करी बरू एना के कहबो कर तऽ भाषो न बुझिए एना एना करी तोरा बरू। आइ हो तू एकटा बात हमरा कहत, अपना गांव में ओहि लेल बकलेल जहिया से ओहन भऽ गेलै ओकरा भगवान कह देलकै तिया से केओ काज ने मुंह लग बजाइ से कहता तू कोन देला अथी कर। की कहियो हम कल दुख लेल बकलेली सर हमरा फेंक देलक हमरा दे पर उ एते बड़का पुतला। हाँ। तऽ हम डांटि देली आ नहीं बढ़िया बढ़िया बात कहि देली ओकरा। आइ हो कहली कुछो सर जनबो सुनबो करी उ केना? है उ कथी जल्दी सर के बुद्धि न है तऽ उ तऽ भगवान हमरा बुझाइ ओकरा जे डटली ना। हाँ। सर हमरा पर परा देलक। हे लेकिन अब तोरा से हम एकटा चीज सीख लेली, केकरो कोनो हालात में देखी ओकरा ओना हैप्पी नहीं, तू हैप्पी होबे तो तोरा पर होता। लेकिन कर देना सहारा। तोरा सन आदमी के सहारो नहीं जरूरी है। अरे रे मरो तू आने। रे रूपचंद रे। आ, भगला के रे ऐसा। ये। अरे कोनो डॉक्टर से ना हो तोरा चिन्हा पड़ जा रे। हे। आ? आई ऊपर में भगवान के ऊपर में एगो डॉक्टर है ओकरे से जान पहचान है, बहुते बुढ़िया आर गेले गप बाजार में जब हम वही जने। ए, तो मरे पड़ती रे। हाँ पहले ए। मरे पड़ता तब जरे होवा तब पहुंचवा। जो, जो रे, जो। सारा जाओ, ये बुझे दुनिया छी। कटत अहाँ के। सारा जेते जेना गांव के लोग सब छली वही लेलहा बेटा के हटी डटी तेने अब हमरा एहने लोग कहती बाबू बाबू सार कोन कर्म कर लेली बेकार में वही लेलटा के हम डांट देलिए। अब हम बुझी छी ओहन आदमी के नहीं डांटे पड़ी आ जे ओहन आदमी के डटी ही भगवान कुष्टी फुटा दे। हमरा तो यही गोर में गेठिया धऽ लेने है। हे दीनानाथ जे कैली से पहली हमरा छोड़ा दा आ ओहन आदमी के देखबै तऽ बड़ हम ओकरा अथी करबी। आब नहीं डटबी गाली बात नहीं देबी। अरे बाप रे बाप। की कहू बुआ, डॉक्टर के आगा पाछा करैत करैत नहीं के छी पतन पड़ि गेल है, लेकिन इलाज सही से नहीं भेल अखन तक ल। भौजी नीक डॉक्टर नहीं देखैली? नीक डॉक्टर लग अब जे जेना जेना लोग कहलक ना ओहि डॉक्टर लग जाओ ओहि डॉक्टर लग जाओ तेना तेना सकते जाइ छै। एकरे चलते हमर घर वाला विदेश सठने कर्जा बर्जा से तर पड़ि गेल छै। आ गाँव समाज के आदमी सब उम्हर से केओ दूसि दै है, केओ खाय लागी जे मांगि लै है, अब अल्टा बल्टा है, केओ खाही लागी केकरो दरवाजा पर मांगि लेतै तऽ ओकरा मारे लगतै आ कई कते दिन मारि देने है। भौजी पहिला तऽ कनिकरा नीके छलो, और दिन बढ़ते जैसे तो और देखता हालत केहन होइत जाइ छौ। अब कथी करी बुआ, हमरा तऽ कुछो नहीं सुझाइए। भौजी हमर मामा के ना साथी सब बड़का बड़का डॉक्टर छै, तऽ हम मामा लग जाके आ यहाँ के समस्या हम बता देबै आ मामा हमरा कहि देतो कि बोलाउ अहाँ सबके, तऽ अहाँ सबके बोलायब तऽ अहाँ सब जेबै ना। हाँ बुआ अगर ओहन बात है तऽ हम लऽ कऽ जेबै होशियार चंद बुआ के, कतौ से खाली ठीक भऽ जाइके चाही, नहि तऽ गाँवके आदमी सब बड़ दूसे बड़ मारी पीटी हेपै है, जै जतऽ केओ मूड़ी नोचि लै है तऽ केओ कपड़ा नोचि लै है, केओ मुँहेमे मारि दै है। भौजी अहाँ कैला टेंशन लै छी, जे सब लोक सबके दूसे है ना ई अखनकर जमानामे ओकरे पड़ जाइ छै, अहाँ चिंता नहीं करू सब ठीक हेतै। से तऽ बौआ हम देख रहल छी, कई आदमी के हम देख लेली आँखि के सामने में, जे जे हमरा देवर के जे बात कहले है ना आ दूसने है ना तेकरा अखन पड़ि गेल है। कैला कि भौजी कल युग के जमाना छियै ने, यहाँ युग में सब कुछ के दुख भोगी के जाय भोगे के जाय पड़े है, तब हम नहीं चिंता कर छी, भगवान ऊपर वाला है ना जे करते ना सेहे करते, हम सब की करबै बुआ अथी एकरा। हाँ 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 बुआ एकरा हम पहिले घर में धोबै छी तऽ अहाँ जोरे बतियाइ छी। हेतै भौजी। ठंडा बाहर में ज्यादा है, ठंडा से कहने रहे डॉक्टर जी जे एकरा बचाबऽ के लागी बेसी ठंडा में ठीक नहीं छै रह। तऽ अहाँके हेल्प हमहूँ करब, चलू। उठू उठू उठू, घर में चलू, घर में, घर में चलू चलू। दर्शकवृंद, ई एपिसोड देख लिअ, अहाँ सबके केहन लागल नहि लागल अपने सब प्रक्रिया देब, लेकिन हम अपना पूरा टीमके तरफसँ अपने सबके विनती करै छी, जँ कतहु किनको एहन व्यक्ति मिले तऽ ओकरा सहयोग करी, ओकरा हाँटी डाँटी नहि, नहि तऽ हमरे जकाँ देखलियै वीडियोमे कि हमरा ऊपरवला कोन हाल कऽ देलकै, तेहने एहन व्यक्तिके सहयोग करी। जँ एहन व्यक्तिके सहयोग करबै तऽ ऊपरवला जरूर अपनेके सहयोग करैत। एतेक कहैत हमरा सबके चैनलपर जे वीडियो पड़ी है अपने सब एहने प्रक्रिया दैत रहब आओर एहने देखैत रहब। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिल।